जल्दी जल्दी सफा सुथरा 10 बाजी बाहर छी तब 1 बाजी चिक्कन रहै है लाते लाते पूरे गर्दा भऽ जाइया। हाँ। काकी। हाँ कनिया। बड़ खुश बुझाइ छै अहाँके मूड आइ बड़ फ्रेश हब। केना ने खुश रहब कनिया? आँय बेटी जमाइ छल फोन कयने कहै अबै छी तऽ कनि सफा सुथरा कऽ दै छै। 4 बाजी बाहर लियै हवा बहै है गन्दा भऽ जाइ। तऽ 4 बाजी कैला बाहर छी? कतबो बाहरबै ने तऽ हवा बही पड़बे करत। हाँ कहलियै कथी कनिया है तोरा घरे कनिका अथी हेतै दूध? नहीं हम सब दूध तूध नहीं खाइ छी, मगर बड़ महग है दूध। है महग है तऽ जमाइयो के एखनका चाय ताय बना कऽ देबै ने। कहलियै चाय ताय पिया दितियै, आब जेना होतै मार्केट जेबै लाबऽ लए, छोड़। हाँ चलि जाउ सबसे। माय हमरा ठीक हाक मती पुतर मती जमान केना छी सब गो जेबू जेबू बढ़िया जुग जुग जीबू। केना छै? बड नीक गे बौआ, तोहर सबके फोन एलौ हँ तऽ खुशी से दंग दंग छियै। वाह काकी घरे कोई नहीं छलै, आब बेटी एली तब रहतै दुनू मतारि बेटी। हाँ अकेले छली पकड़ कहै छली। हाँ कहू। जमाइ गे कहलियै कथी कहलियै? मार दे तोरा बेटी के। छोड़ छोड़ मेहमान है ये इज्जत के बात है, मेहमान इज्जत के सवाल है। ओ नो इज्जत ए हमरा घर मार दे ए ए मार दे हमरा बेटी के। सोहर ना मेहमान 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 मार दे के मेहमान गोर लागे छी गजा गा मेहमान हमरा बेटी के करे छी। देखिए देखिए हमरा बेटी के मार दे ये ये हमरा बेटी के मार दे ये ए ए कथी बुझै छी अहाँ ये? आँय हमरा लगबै हमरा बेटी के अहाँ थोड़ै छी, लाज नहि होइया? बेसी नहि भऽ गेल? आँय यै अहाँ तऽ साफ खत्म छी। हम कहै छलियै बड़ नीक है मनसा के मेहमान, लेकिन ई तऽ महा खराब आदमी है। चुप एकदम चुप। कथी चुपतै? ओकरा जे नहिरा में लाबि कऽ मारै छियै बड़ नीक लगैया। उहे बात कहै छी ना। आँय हम अहाँ सबके सामने में एकर थप्पड़ मार लिया तऽ अहाँ सबके एते दिक लागि गेला, आ देखू उ हमरा साथ कथी करी से। कनिया ए हाँ बाबू। ई खाना लावो ना खाए ला, भूख बड़ी जोर से लागला। तू कथी में लागल छ झूठे के? खाना? हाँ। हम नहीं बनेलियै खाना ताना। रोबा खाना केना नहीं बनेल हगा? देखनी छियै मेकअप करै छी, होटल में जेबै आइ खाइ ला। होटल में जेबै खाना खाइ ला? आ कथी हमरा में भूख ले? तो हम कथी करू कि अपने बना के खाए जाओ ना, होय दियाद सब नहीं है ओकरे ला मांग के खाए। यहाँ नौबत आबि गेलै हमरा से हम अपने घर में खाना बना के खाइए। हम कुछो नहीं जाने छी बाबू, हमरा बीच में नहीं आओ, हमरा घर के खाना नहीं निक लगैया। ए की भेलै कैला बजै छियै ना बाबू? आइ रो बुझलिए तू दुनू प्राणी जेबी होटल में खाना खाइ ला। होटल में? हाँ होटल में। आ हम कतऽ खेबै खाना? के जाइ होटल में खाना खाए? वाह उ महारानी। होटल में जेबै खाना खाए? तो होटल में जेबै तऽ कतऽ जेबै? हमरा पहिले कहिती ना। अच्छा कोई बात नहीं, चलेबै मन भऽ गेल तऽ लऽ चलब, तऽ लेकिन घर में जे खाना नहीं बनेलियै तऽ बाबू खतै कथी? कथी बा? हमरा से मुँह लगबी? हमरा से? आँय? हमरा जतऽ मन होतै हम ततऽ खाएब। तू कथी करबे हमरा? कथी करबे? ऑर्डर करबे यहाँ ला तब जबै। हे कनिया हे, हमरा सामने हर बेटा के तू कैला मार छ? मारबै? कथी कऽ लेबै यहाँ? कथी कऽ लेबै? ए, देखू, देखू। ई बस तोरा कथी कथी आँय कथी रे मटकी वाला कहाँ के? जहिया से हम तोरा घर में आयल छियौ नै हमारा लैट गेली। काका तोरा आगू में आठी के मारे या तू कुछो नहीं कहै छहो। हम कथी कहिए? आँय उ ओकर बहू ओकरा मारे त कथी हम सम्हारियो का बहू के? मारे त मारे दह, सार बहू के दाई सर पर चढ़ा के रख ले। हाँ त यहाँ बाजू नै त मुंह ने जुत्ता हम कोच देबै कोढ़ीवा के। आ कथी ज्ञान दिया एलियै घर में? ये भौजी भैया के केला मारे छियो ना त? निकलबे कि नहीं लास? अहाँ के घर वाला हंसाई है अहाँ के। हे ओहन बात नहीं बाजू भौजी कह दै छी। तो चुपचाप एजा से चल जाओ। चुप रहि जाओ नोगा केला कुछो कहै छी। भौजी मोर की वाला तू बड़ जमाई भौजी ये छोड़ दियौ ना। हां मार दियो ये भौजी आई। भौजी वाला है एकरा ये आई। ये छोड़ दियौ ना। हट हट कि नहीं लास? हां कला हमरा दुनु कोई के कहीं ला जाइ छी बौआ छोड़बै ला। चल तू अपन घरे। कोरही बा कहाँ के मरकी वाला हम नौकर छियै घर के। हां बौआ नौकर नहीं मेलकाइन बना दही राजगद्दी बिछा दे ओहि पर बैठते सुनते। हम तो कथी हमर बस चलत ना त के ठोठी पकड़ के लटका देब सीधे मोरकी वाला बुढ़बा कहाँ के। लेकिन अहाँ जेना करै छी ने नीक नहीं करै छी। कथी नीक नहीं करै छी? अकेले में जहाँ मारै छी पीटी छी कतबो गारि पड़ै छी हम बर्दाश्त करै छी। अब बाबू के गाड़ी में आ रसीली का गाड़ी में जहाँ मार लिया हमर कोन इज्जत रिज्जत कहू तो? उ तो ओतबे है इज्जत, हम इज्जत करे वाला नहीं छी। 10 कोई के अग्गा में अहाँ के जूता लके मारब, जूता बाजी करब मुंह में कुत्ता कहाँ के। हमर कहल नहीं मानब ना तो एहने मार खाए। तो हम कोन बड़का गलती कर लेलिए? हम एतबे कहलिए कि ठीक यहाँ के होटल में खाना खियाबऽ लऽ जाए, लेकिन बाबू के लायक खाना तो बना दीतिए। कैला अहाँ नहीं बनबा सकै छियै? हम खाना बना दियौ? तोरा बाप के जन छियौ, जन छी तोरा बाप के ओइ बन खा के। आँय भऽ गेली जो गर्मी जे कोढ़ीबा आइ दिन से जब बजला नहीं तो सीधा कल्ला में हाथ धरबा मुंह में चीर देब कोढ़ीबा के मोरकी वाला का इज्जत बराबर नहीं हम मोर मुंह नाम जूता लके। कथी करू हम? नीक के नी नीक छी क्या की भरल है भाई घर में कोनो ता पता नहीं चले की करते ई तब नहीं करते। काका कथी भेलै या कैला कानै छथिन? आय कोई किछु कहलकै या? कैला नहि बजै छथिन? ये काकी केना बजतै? बाप के आगा में जे बेटा के ओना मारती ओकर घर वाले त केकरा बर्दाश्त होती ये? My अठीबा के मारै छै ओकर कनिया। हाँ बड मार मारलक कहियो। तो ओहि ला कैला कानै छथिन काका? अपने ओहि मौगी के एक दिन एके साफल बुझा जतै जे हम गलत कऽ रहल छी। ई गलत काज है ने, औरत भऽ के घर वाला पर हाथ उठतै। अहीं अठीबा भैया कुछो नहीं बजलै यो ओकरा लग। बजतै केना? आय जहाँ कथू पहुँचे सीधा मारल लगी। हमहूँ गेली छोड़बा लागी तऽ हमरा बड़ गारि पड़लकै, हमरो धकेल देलकै, कहाँ कुछो कहलकै। काका चलथिन तऽ हम किनका समझाबै छी कनिया के, कहूँ बात बुझि जाय। ठीक है चल। अथीबा बजाओ तो कनिया के कहाँ हवे, बजाबे ना। बजबा ना भैया। हाय कनिया, कनिया के है? एम्हर आउ त। कैला एलियै अहाँ सब? के त कुछ के केवाड़ी पिटलक या? ये भौजी हम आराम से नहीं बाज सकै छियै। आहे कनिया बाप के सामने में जे तू अठीबा के पीटी चक्कर ते लाज शरम नहीं हो तोरा? आय जानी भा के माथ पर हाथ उठातै भगवान सिरे होइ छै घर वाला। हमरा लिए समझावा? आय देख छी चप्पल, चप्पल देख छियै सबके चप्पले चप्पले मार के जैसे भगा दम भागो जैसा। आ ई बुढ़वा अनलक आदमी सबके बोला के नहीं आ मार के अखन त तब। हाय एकर मति भ्रष्ट भ गेलै, छोड़ देथिन काका एकरा अपने के पश्चाताप होतै पपिया ही के चल के बोल। के सौतीन तोहर मति भ्रष्ट भ गेल हौ। हमरा अभी हवा समझावे लागी दुनिया के जानबै छियै से हमरा घर में एहन लीला होय है। आँय हम कैला कथू करबे? तोरा सबके जे मन है से कर। हाँ त हमरा सबके बीच ना पड़ू नहीं। भऽ गेलै कते बजने छी? तोहिबा कथी है? आब कहै छी चुप बाजू ना। आँय अहाँ सबके सामने एकरा मारली हम तऽ हम बड़ खराब भऽ गेलियै। हमरा बाप के सामने में ई चप्पल जूता लके हमरा मारिया ई बड़ नीक। ऐसे पहले पूछियो शादी के 6 महीना भ गेलै, कहियो एकरा गैरो पढ़ने छी हम? एक थप्पड़ मारने छली कहियो? आइ मजबूरन हम मारऽ पड़लियै कि एकरा एहसास होय कि अपना बाप मतारी के आगू में जे मारी है तऽ कते तकलीफ लगी है। यह सिखने छियौ भाई। मर जो मर जो तो जिंदगी सा नाक कटा का धऽ देले भाई। एक चुरुक पानी में डूब के मर जो हिला हिला तोरा हम ओतेक मानदान हमर बेटी एकलौती छै तो। केहन छियै? ओहन साइ मिलबो करत आ आशा के जो अंदाजा करै छियै से बड़ नीक लगैया। भने थुरल हम तऽ काटि दू दू खंडी का। आय कादू एकरा एडवांस बनेने छियै बुझलियै? हमरा घर द्वार में एकरा नहीं निमन लगे है, रहीसी की जिंदगी जीने है, खाली पार्टी करऽ जतै, सब दिन होटले में खतै तो घर में खाना खाना के बनतै? अगर याद है साग तोड़ तोड़ कऽ तऽ जिंदगी बीतल बीतल है। आँय साग तोड़ै छलै तब खाइ छलै जीबै छलै, ओते एडवांस कतऽ से भऽ गेली? ये काकी नया पर देखने होतै ना धन संपत्ति तऽ ओदर पधराइ है ओते। देख ओते धन पर नचबे ना हमरा लग में जगह नहीं हो। जना काट मारि दो भने काट मारि देतौ। अपन बोली ठोर सुधार कर जे दोसर ठाम दोसर केना तोरा मान प्रदान करतौ। निकाल ऐसा, निकाल ऐसा। जा केला निकालै छियै आँय? कहाँ तुम एकरा सब दिन के लागी यही रखबै? के कहलक? कुछो जे हमरा जरूर होई है वातावरण तो हमेशा धमकी दे हमरा कि हमर मताई जिंदगी भर रखे ला तैयार है। ए एहन बेटी के लागी जिंदगी भर के एक दिन नहीं राख सकै छी। हम ओहन मतार नहीं छी, बुझलाई कि ना? चुपे चापे जो अपना ससुरा। हां काकी भगाओ एकरा एलो से। हमरा से गलती भ गेल, हम बकावा में चलि छली, अब हम कुछ नहीं करबू, कहियो कोनो गलती नहीं कुछो नहीं तू करबे, ककरा बहकावा में तो चलि एले? नहीं काकी नहीं राखो एकरा, भगाओ एलो से। ये एहन बुद्धि एकरा दिमाग में केना चलि एले? गरीबी जिंदगी हम सब जी का कहुना बे अथी के लिए। देखो माफ कर दू हमरा बेटी के। अहाँ के नहीं माफी मांगे पड़तै, अहाँ हमरा से जेठ छी, हम अहाँ से कहियो बदतमीजी में बात केने छी, लेकिन ई सब दिन हम बाबू के देखल चाहिए हमेशा उल्टे सीधे बजैत रही। हमर तरीका गलत छल, लेकिन समझाबे के लागी हमरा और कोनो रास्ता नहीं सुझाइल, ताहि दुआरे ई हरकत केलियै। नहीं अहाँ तो बढ़िया केली। हमरो माफ। हम ओहि ला सोचै छी जे हम कथी कैली अपना बेटी के, केहन ज्ञान देली जे अहाँ के सबके परिवार के समझ नहीं सकल। बेटी के सेनूर पड़े है ना त माय बाप सब सारा समाज सब ससुरा हुई तखन ओतऽ वास करी। अकेले नहीं हो जो अपन घर पहले सुधार बढ़िया से तब अबिहे। जाओ मेजबान जाओ, अखनी हमरा मन टूटि गेल, जाओ ल जाओ। आइ दिन के बाद एहन गलती जो दोबारा केली ना तो बुझ लेब की होइ छै। वएह घर वाला हंसल ल जाइ हो, दोसरो मरद रहे त नहीं ल जैतियै। जेहन भ के रहते, जेहन मुँह ठोर रहते तेहन स्वागत होते। बेटी के कथी है? चलू मन टूटि गेल। ओ काकी ओ त टेंशन नहीं लू,